आ ऊपर से होइत रहै छै मौगी मेहर से। देखियौ तऽ एहि महीना तऽ झोलो मकरा तेतने लगै छै। दाँत से चमके लगैया। भात सुहार दै छियै, दुनू टाइम बहारै छलै से तऽ आब एक टाइम भऽ गेलै। की करी? ए, खा लेली रोटी? कहलियै की जाइ छी ने तऽ उम्हर से तऽ आब अबै दुपहरेमे तऽ साँझ खन। तऽ हमरा ला ने बाजारमे एखन देखै छी ढकिए ढकिए हाट पर अमरा बिकाइत रहै छै, बुझली? कनि हमरा लऽ ने, ओकरा कुच्चा बनबै, लहसुन आदि धऽ के बड़ मन होइए खायके। खट्टा खाय? हँ, आ 1 किलो न होइत 1-1.5 किलो मारा माछ लऽ लेब। मोन चटपट चटपट होइत रहैया किछो। कथी किछो लए मोन खाय लए। चटपट होइया? हमरा मन होइया गहूम के भूजा नहीं, खैती। किया? एते लोक के नहीं। चूड़ा के चाउर के भूजा, हमरा मन होइया गहूम के भूजा खैती, तेना गहूम। मन छुछियाई। आ कदीमा खायके मन नहि करिया कदीमा हैं? भेटा तऽ लऽ ले। हाँ हाँ, लऽ लेब। एना जे किया एते बोलै? टा अइ तऽ एते टा कऽ लेब, एते टा अछि एखन। एते टा कऽ लेब ताहि लए ये ने। अहाँ सदर खान एना किया कर? जहिया से पेट में हमरा धिया पुता भेलैया तहिया से ई मनसा के देखै छी चढ़ले कमानी रहै छै। आँय? एहि दुआरे जे बियाह केलहुँ बड़ा एक बुढ़ारीमे हमरा बियाह भेल। सएह ने? हाँ तऽ। हैं? बड़ बुढ़ारी में बियाह भेल तऽ धिया पुता नहीं हुआ के चाही? आँय? ए, बच्चा हुआ के एकटा टाइम होइ छै। ओ। हैं? बच्चा हुआ के एकटा टाइम होइ छै आ कि कनिए दिनमे जे छै, हँ, दूध खौललै ने आ ओहिमे जोरन धऽ दियौ। ओ। हैं? 3 साल पूर के चारिम साल में हाथ ढुक गेल छी आँ हमरा बियाह के, आ कहै छी आब जे धिया पुता भेलैया तऽ भगवान हमरा नीक समय पर देल। हमरा तऽ 2 साल पहिने हुआ के चाही, अखन तऽ 2-2.5 साल के नहीं, धिया पुता हमरा हमरा खेलैत रहै। एकटा चीज बताबऽ, तो अपना मनसँ चलबऽ आ कि हमरा मनसँ? कोनो कोनो चीज जे आँय? हमरा बुझायत कि नीक छै तऽ हम अपना मन से चलब। ठंडा दिमाग से अहाँ सोचू, अहाँके उम्र में हमरा उम्र में आसमान धरती के फर्क छी कि नहि छी? हाँ या ना कहू। एकदम छै। बियाह भले आदमी कऽ लेतै बुढ़ारी में, लेकिन धिया पुता समय से जन्मायल जाइ छै। हमरा एकटा चीज बताउ, ई जे कहै छियै जे 3 साल 4 साल भऽ गेलै बियाहके, आब बच्चा नहि हेतै, तऽ हमरो ने किछो इच्छा छै। हाँ, की इच्छा आँय? है, कहू ने। हम अहाँके कहने छलहुँ ने? हाँ, कहने छलियै कि हमरा कम से कम अखनो 3-4 साल हमरा धिया पुता नहीं चाही। हँ, तऽ अते उमरमे बियाह भेलै, तऽ 2-4 साल आओर जे छै खेलतहुँ, हँसितहुँ, कुदितहुँ, तकरा बाद ने बच्चा। हाँ, आ आँय? हंसते खेलते भिंडा पर टीवी दौड़ के चलि जायत। अहाँ अपना उम्र में हमरा उम्र में देखियौ धरती आसमान के फर्क छी कि नहि छै? ठीक छै, भगवान के विधना रचल रहै कि हमरा अहाँके बियाह लिखल रहै तऽ भऽ गेलै। 3 साल बीतलै, हम तऽ सोची कि साले भरमे धिया पुता भऽ जाय, लेकिन नहि भेल। कोनो दिक्कत नहि छै, भगवान के जे देबऽ के छलियै देबे केलखिन हँ। आब 3 साल बाद हमरा धिया पुता भेल है। अखन जे धिया पुता नहि होतै, आ समय के कोई नहि जनै छै। अहाँके आब उमर एहन भऽ गेल है कि पाकल आम छी, कखनो टपकि जायब। सुनू, बूढ़ आदमी के कोनो भरोसा नहीं रहै छै। ई नहीं कहै छी जे हम मरे जाउ, हम रारे भऽ जायब, ओ बात अलग छी, लेकिन अहाँके किछो भऽ जायत तऽ हम ई मोसमात मुँह लऽ के कतऽ कतऽ बौआइत रहबै? आ हम कक्कर मुँह देख के जिंदा रहबै से कहू। आ ना तऽ कहीं हम ही जे मरि गेली तऽ अहाँके धिया पुता रहत तऽ ने अहाँ धिया पुता के मुँह देख के रहबै? से यानी पहिने सबटा बात अहाँ पहिने सोचि लेलियै। 4 साल। नहि। बाप रे, छहेलवा मर्दावा तऽ सोचबे गै, नहि। देखलो अखन क्या? अखन तऽ छहेलवा हैं? मर्दावा सोचबे नहि करै छी कि हम 4 साल बाद धिया हे, पुता ली। हे, ओहो अते सोचै बूढ़ छै। हे, अते बूढ़ हम भऽ गेलहुँ? ना। अते बूढ़ भऽ गेलहुँ? ए, हैं? मुँह की में की दाँत सपना नहि रखते देखने दुनिया छलहुँ? अपना। फल्लाँ ठाम जैतहुँ, ओहिठाम घुमै लए जैतहुँ, हैं, संगे लऽ कऽ जैतहुँ, लोग देखते रह हमरा आ देखत रह अहाँके, कहिते बाप रे बाप, की जोड़ी एतऽ छै। जैतौ, ओतऽ आँय? जैतौ। एतबा दूर नेपाल जे गेल, वहाँ कथी नूनथर में घूमला, ओहि चचरी पर चढ़ गेलै, एना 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 हिले, बाप रे बाप, पेटो दुखाय लागल, एना एना हिले। आ ई की दोनी मलानी जतै, मलानी घूमे। एकटा बात सुनि ले मौगिया, आब जे छै हम खुलि कऽ कहि रहल छी। कथी खुल के कह रहल? ई बच्चा के खसा ले। फेर मुंह कथी? राख ई ले, राख। बच्चा के खसा ले। हमरा अखन जे छै 2-4 साल और बच्चा नहि चाही। हमरा चाही। अरे, ई अपन खेती छै, जखन हमरा चाहते तखन चाही। जन्मा तोरा लेतै। कहने जखन चाहते लेकिन तखन जिंदगी जन्मा। मौत अपन खेती नहि ने छै, समय अपन खेती नहि छै, जीवन मरण अपना हाथ में नहीं छै। तू बुढ़बा भऽ गेल छै, मरि जेबै तऽ हम की करब? हाँ तऽ। हमरा एकटा धिया पुता हाँ, रहबाक हाँ, चाही ने। हाँ। हमर हरिया तऽ तो चढ़ाइए देने छ। न बाप रे, ई तऽ अमर होके आयल है भोला बाबा के जी भस्मासुर, एकरे माथा पर हाथ रही, हाउ हाउ हंसोतैत। ई नहि गिरेबह। फेर कहि दै छी, औरी तोड़ देब हम। एना नहि करू। एहि बच्चा पर कोनो आँख देखलकै तऽ ओकर तऽ आँख निकाल के हम कोनो बात नहि छै। पछुआरामे धऽ देबै। कतौसँ कोनो चीज मांगि कऽ अनबै आ खुआ देबह, तोहूँ तैं डरै जे आ बच्चा तऽ ओही संगे चलि जेतै। ए, मायके फोन करियै आ भौजाइयो हमर कहलकै चलि आउ, एतै धिया पुता होतै। देखै छी एक महीना एतऽ बितबै छी आ चलि जेबै नहिरा। हमरा ने ओते झखाल से कहि दै छी, धिया पुता नहि चाही। उमरो ने सारा धुआ देखैया जे मरि जायत हमरा मौगी के के हे, कहै छी, हे, एखने मरब, एखने मरब हम। ना, कौआ के जीव खेने छै। एखने मरब। अमर भेल। हैं? आ कहीं तऽ 10 टा धिया पुता जन्मे हे, उमरे कते भेलै? आ जो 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 हैं? अपन कते? बड़ाई हे, कुदबो करै छै, टांग उठा के हम मुतबो हम करै। कहै छै काल्हि चल, चलि कऽ ओकरा बच्चा के गिराबऽ। बाप रे बाप, की की सोचने छलहुँ हँ? हैं के मन छलै एक बेर दिल्ली जैतहुँ, हैं, लाल किला देखला जमाना भऽ गेल हमरा। धिये पुतामे लाल किला देखने छलहुँ, मन भेल जे लाल किला जैतहुँ आ दुनू घरवला घरवाली जे छै ओहिठाम फोटो खिंचैतहुँ। हैं, ओकरा बाद इंडिया गेट जैतहुँ, ओहिठाम फोटो खिंचतहुँ। सभटा शौक सेहन्ता हमर जरा कऽ जाइ छियै खेत देखै लए, खेत पर जन गेल छलै, की भेलै नहि भेलै से। ये की की भेल? बियाह तऽ करवा देलियै, मोटरसाइकिल गछि कऽ आ दिलबेलियै केला नहि? एगो चीज कहू, मोटरसाइकिल गछि कऽ आ दिलबेलहुँ नहि अहाँके हम? तऽ एते दिन बौआ अहाँ बाहर कमाइ छलियै, आँय, आब अहाँ घरमे बैसल छियै, आँय, तऽ आब अहाँके बाइक मिलत? नहि देतै? अहाँ तऽ निठल्ला बनि कऽ बैस रहल निठल्ला छियै, बैस से कऽ पहिले बैसल छियै। कहू। बाइक आँय? गछि कऽ नहि देबै? के? आँय? नहि, आब नहि अगुआ अहाँ भेटत। छलियै तऽ अहाँके नहि कहबियै? तऽ अगुआ हमरा हम छली तऽ हमरा कहै छी, बियाहो करा देली आ बाइक नहि मिलैया सेहो की हमरा बियाह कहू। करवा देलहुँ अहाँ? आँय? एहन बियाह करबेलहुँ जे मोटकी धऽ देलहुँ कपार पर आ तकर बाद बाइको नहि गछि कऽ नहि देलहुँ, बुझलियै ने? अच्छा, मोटकी धऽ देलहुँ कपार पर अहाँके हम तऽ कोन पतर की अहाँके बियाह कऽ लेत से कहू ने पहिले। बियाह नहि होयत, हरदी चून लागत, बुझलियै? ए ए, ज्यादा करै छी, अहाँके ज्यादा बात। पता है ने हमरा बारे में? पता किया नहि बुझलियै ने? रहतै यौ, गाँव घरमे छियै तऽ पता नहि छै? हमरा किछो नहि बात, आब जेहन एलै हमरा कपार पर ओ भोगबै हम। हमरा बाइक चाही, बुझलियै ने? तब किया कहिया मोटकी दिलवाबै कहै छी अहाँ? कहिया दिलवाबै छी अहाँ? बाइक नहि भेटत। नहि भेटत बुझलियै ने? ने? तऽ कमाइ नामे अहाँके घरमे बैसल छियै, कोनामे घूम सब चीजके तकलीफ होइ छै। कथी होइ छै बुझलियै? तकलीफ? तकलीफ खायमे होइ दिक्कत होइ छै? अहाँ घरसँ लऽ कऽ खाली आबि पेटेमे लोक खा लै छै। अहाँ घरसँ लऽ कऽ किया आबि ने? देब? हमरा घरसँ किया देब? हमरे भरोसे बियाह तऽ केने बाइक दिअ यऽ। ने हमर। कोन मुँह पर बाइक मिलत यौ, से कहू ने पहिले। ए आँय? दिमाग नहि कहिया दिमाग दिलवाबै नहि छी? खराब करै नहि छी, तऽ देख कहिया लिअ, दिलवाबै जे ने छी? से भऽ जायत, से अखने की कहि रहल अहाँ छियै, कऽ देबै? बुझलियै की ने? कऽ देबै से कहू ने पहिले, की कऽ देबै अहाँके? की कैल हैत जे ने से कऽ देबै? जबरदस्ती हम चाहब जे ने से कऽ देब। कथी करब अहाँ? की नहि कथी करब? करब? ऐं? हाँ, अहाँ मौगी जे अत्याचार मौगी भऽ कऽ करै मर्दाबा छियै। से ढूसि लड़बै? के? ये ढूसि पटकि कऽ लड़ब? धऽ देब सीधे। के? हमरा धऽ देब तऽ हम चूर देब बढ़िआँ सँ। चूर चूर देबै अहाँ? देब, हाँ। चूर देबै? खापर सँ चाइन तोड़ ओ देब। चाइन तोड़ि दै छै अहाँके, चाइन छोड़ि तोड़ि देब देब, अहाँके, कहै पूजा छी। कऽ देब मंदिर पर। के? मंदिर पर पूजा कऽ देब अहाँके। जाउ ने, माय बहिन के कऽ दियौ गे पूजा। ए करबे करै छियै, अहाँ जकाँ नहि, अहाँ जकाँ बाढ़नि झाँटै छियै, बुझलियै ने? बाढ़नि से ककरा झाँटै छियै? बाढ़नि से अहाँ देखै लए गेलियै हन बाढ़नि से झाँटै छियै? कहिया दिलाओ हमरा, कहिया दिल बाइक ताइक नहि मिलत। नहीं, नहीं। बाहर जाउ कमाइ ले, बुझलियै? हाँ, तऽ एक दिन जे छै ने कमा कऽ। लोढ़ा लेब आ मुँह फोड़ देब सीधे। के हमरा मुँह फोड़ देबै। आब जे ककरो बियाह कर थोड़ देब। हाँ, से कह दै छी वएह तऽ लोढ़ी काल्हि- उल्टे पटक तऽ देब। काल्हि भने ओकरा किछु हेतै ने तऽ ओकर जिम्मेदारी अहाँ लै छियै। के? मारि कऽ जे छै ने गाड़ि देबै जमीन। हाँ, मारि कऽ गाड़ि देबै तऽ भीतर चलि जायब सीधा। भीतर चलि पुलिस जायब वाला डंडा खाइत खाइत हाँ चोट भऽ भीतर जायत। चलि जायब कि इतर बुझलियै हेतै ने? से तऽ बादमे हाँ, बात पता दहेज चलत। प्रथा के केस भऽ ए जायत, से अहाँ बुझि जान लियौ। कानून जानै छियै? हाँ, कानून किया जानै ने छियै? जानबै? जादा कानून किया ने जानबै? जादा गेल कानून करै स्कूल छी। गेबे केलहुँ ने ए, कानून ओ, जानै छियै? स्कूलमे आँय? पढ़ लेलहुँ, बड़ अंगूठा पढ़ुआ छाप। नाना छै ई। हाँ। बड़ पढ़ुआ नाना छै, तो ने किया? ए मुँह ऐठा ऐठा के नहि बाजू, बुझलियै ने? मुँह फोड़ देब सीधे मुक्का अहूँके सँ। फोड़ देब। फोड़ दो ये। अहाँ फोड़ू ने, अहाँ फोड़ू ने। बाइक दिअ, के बाइक लऽ दिअ। लिअ, लऽ मुँह तऽ लिअ, फोड़बै लऽ मौगी लिअ। के, बुझलियै ने? अच्छा, आँय? अहाँके छोड़ बेटी जन्मा लैया, बाइक नहि दैया। बेटी जन्म जन्मा और अगुआ सब केहन रहैया, अच्छा, चप्पले से अगुआ फोड़ देब मुँहे। अहूँके चप्पल से फोड़ देब मुँह के। जे जे बात सोच बजै लियौ। छै, मुँह जे उल्टा जे दबाब बात दैया। बजै, देब ने उल्टा जवाब देब ने। नहि तऽ एहि मुँह पर बाइक जेहने मोट छलै तेहने मोट कपार पर धऽ देलक हमरा। नहि देब नहि, हिनका बियाह नहि होइत रहन, बियाह करा हाँ, देलियनि तऽ आब की कहै छै, अहीं सबके गछि लेने चढ़ि छियै, गेलनि, अहीं बाइक गछि लेने लै छियै। हुरहुरा कऽ झूठा झूठा चढ़ता। कहि दै छियै, जे बाग हुरहुरा देब। कऽ चढ़ता, हुरहुरा कऽ बाइक पर, इएह नहि मुँह चढ़ब, पर। चढ़ब नहि तऽ हैं? के नहि मिलत आब? नहि। नहि मिलै वाला यऽ से बुझि जाओ लियौ। पान पी लिअ ने तऽ मरि जायब, के? बुझलियै? अहाँ मरि जाओ। जायब, अहाँ मरि जायब। साँस फूलि रहल यऽ अहाँके। साँस तऽ अहाँके फूलैया, हमरा ये, किया साँस हकमि रहल छी, फूलत? हकमि रहल छी, जाउ। करै छथि। नहि तऽ ओ जिम्मेदारी लागि जायत ओ मौगी के नहि छै, गाड़ि देब, बुझलियै ने? हाँ, ओ अपने करा जायब। ए जाउ ने जखन रास्ता पुलिसवा के डंडा खायब ने तखन दिमाग ठंडा। आगे बात से नहि समझाबै छी तऽ कथी से समझाबै छी? बाप रे बाप, बजै छी एते जोर से, टीस मारऽ लगैया पेटमे। दीदी, जब तू जानैत रही तऽ तोरा एहन नहि ने गलामे हमरा फांसी लगाबऽके चाहियौ। नहि जनैत रहियै। आगे बूढ़ भऽ गेलै, आब ओ 2-4 सालमे मरि जेतै। हम ई नहि कहै छी जे मरिए जाउ, भगवान करौ जे कहै छी थौआ थौआ भऽ जाउ, जिन्दा रहब, जे हम भर मांग सिन्दूर करैत रही आ भर थारी माछ भात खाइत रही की सएह ने। लेकिन धियापुता समयपर होइ छै ने, 3 साल जे भऽ गेल तऽ तोहे नहि कहले लाली गे धियापुता भऽ जैतियौ तऽ नीक छलौ। आँय हम तऽ भगवानके भोला बाबाके गोहरबै छलियै कि हमरा भऽ जाय जल्दीसँ, जे एकटा जियैके सहारा हमरा आबऽवला दिनमे भऽ जाय। आँय के बुढ़बा कहै छै 4 साल बाद की दोनी हम धियापुता लीती, बत अभी तऽ एहि बियाहके 10-10 साल बाद लेती, एहि बीचमे कहीं बुढ़बा टिंग गेलै तऽ हम की करितियै, हम दोसर धियापुता जनमैती कह ने। तो हमरा लेकिन फाँसि देले से शौक सेहनता सबटा जरि जायत चाची तऽ कहने बियाहे नहि छलखिन, करितहुँ। अबै की की सोचने छलहुँ? गोर लगै छियनि। खूब खुश रह। ठीक छथिन? कथी ठीक रहब, ठीके छी। हँ कह। की भेल ने कि हड़बड़ायल छथिन? अरे की हड़बड़ायल रहब, की भेल? मोन अन्दरसँ खुश रहै छै ने कनिया, हँ तऽ लोकके एकटा अलगे चेहरा पर रौनक रहै छै। अच्छा मोने हमरा खुश नहि अछि तऽ की कहब। मोन किया ने खुश छन? देखथुन बूढ़ में एहन सुंदर कनिया भेलन ताहिसँ खुश रहती। तकर बाद की कहै छै कनियाके पेटमे बच्चा छन, तखन की कहै छै खुश हेती जे भोज भात बढ़िआँसँ करिहथि, छठिहार मनैहथि। 3 सालके बाद 2 सालके बाद अपन भोज भात करितथि कि गाछीमे घुरि कऽ विदा भऽ जेती, से पहिले कहू। अखन बच्चाके छठिहार हेतै से पहिले कहू। आँय तोरा सबसँ पहिने नोत दऽ देबह अब यहाँ। देखियौ। हाँ 56 प्रकार के भोग बनेबै ना। हाँ। हाँ, तऽ ककरो नहि कहबै, सबसँ पहिने तोरे घर से तऽ शुरू आरो करबै। बढ़िआँ बात ने हमरा आरो कहथिन, बढ़िआँ बात। आरो बढ़िआँ हैं? बात, हम जेबै भोज खाइ लए। ए जरले बात कहै लए आयल तऽ ओहिना हम जरल छी। जर हैं? एहिमे जरल बात की भेलै, हरियर बात की भेलै? खुशी हेबाक चाही कि खुशी ने? कथी के हैं? खुशी? जे बूढ़ में बियाह केलखिन तऽ कनिया के पेट में बच्चा छै। बूढ़ में नहीं नहीं, बूढ़ में केलकै तऽ बड़ खुशी भऽ गेलै लोक के। जा हैं? 2-3 साल के बाद जे हरियरका काठ पर चढ़ जेथिन तऽ ऐसा नीक जे की कहै छै बच्चा भेलन पप्पा पप्पा हे, कहतन तऽ नीक हेतन ने? भगवान तोरा कहलक, हाँ। भगवान तोरा कहलक जे 2 साल के बाद हम जे छै से काठ पर के चढ़ि जेबै। अरे भगवान हमरा हैं? नहीं कहलखिन हँ, लेकिन ई जाय वाला छै, हेथिन कि नहीं हेथिन, छथिन कि नहीं छथिन, नहीं नहीं, से अखने पहिले चलि कहब। जेबै। हे अखन हमर उमर कते भेल? हैं? 16 हे, साल। नहीं 16 साल भेलै, 16 साल उमर 50 भेलै ने? साल भेलै, 55 साल भेलै, तऽ 55 साल कोनो उमर होइ छै? गबे तऽ उमर तऽ हैं? 60 साल में आदमी मर जाइ 60 छै। साल में। आ ये बुढ़बा की कहै छै जे 50 साल उमर भेलै, 55 साल उमर भेलै। तोहर दोख नहि छह। हाँ। तोहर दोख तो नहि बजै छह, ओ हमर जे छै ने ओ कनिया बाजि रहल छै सुनरकी। अच्छा। हैं? कहने छलियै आ कि हमरा एकटा बुढ़ारीमे बियाह केलहुँ, तोरा सन कनिया भेटल, बड्ड मोनमे ललसा लागल छल जे ओहो। कनिया हैत, हँ भगवान चिकन कनिया देत तऽ फल्लाँ ठाम जायब। मोन छल दिल्ली जैतहुँ, लाल किलाके सामने ठाढ़ भऽ कऽ फोटो खिंचेबतहुँ, है इंडिया गेट जैतहुँ, एक बेर बम्बई जैतहुँ, एक बेर दार्जिलिंग जैतहुँ। है सबटा शौक सेहनता हमर जरि गेल, आ बुझलहक? शौक सेहनता जरि गेल। आ कहू दिल्ली जाउ लाल किला पर आ मेट्रोए पर रहब आ तखने जे टपकि जायब तब की हैत? ए, से पहिले कहू। ए, टपकि जायब, आँय? टपकि जायब। हम्म? आँय? तब कोन शौख मनोरथ पूरा हैत? चुपचाप घर में बैसू ग, बुझलियै? आ बेटा हैत कि बेटी हैत ओकरा लऽ कऽ रहब। अपना ऊपर जायब ताहि लए सोच करू। कथी कथी सोच करू? आँय कथी सोच करू? तऽ सोच नहि ओ करब। बच्चा हम आँय? नहि राखब। जेना नहि। छौड़ा रहै तेना तऽ छौड़ा सब देखी कहै छै जाय हनमून मनबै लए, तेना तऽ ई बुढ़बा जेतै हनमून हे, मनाबै लए। तऽ हम छौड़ा नहि छी तऽ बूढ़ भऽ गेलहुँ। बूढ़ भऽ हे, गेलहुँ, बूढ़ भऽ गेलहुँ अखन। तऽ बूढ़ नहि भऽ हे? गेलखिन ई? मोछ आँय? दाढ़ी पाकि गेलै तऽ बूढ़ भऽ गेलहुँ। राति कहलकै कऽ जे लोक हे? कहतन कि छौड़ा सब साथे ताश खेलिहथि, बुझलखिन ने? छौड़ा सब साथे बैचलर बनिहथि तऽ नीक लगतनि हिनका, बुझलखिन? ठीक छै, जन्मतै ने तऽ तोरा पहिने भोज खिया देबौ। जे आ तोरा हमरा पहिने भोज कहथिन खिया तऽ देबौ। हम जेबनि, हिनका बुझलखिन? बड़ मोनमे खुशी होइ हिनके छै। भोज किया ने खुशी मोनमे हैत? खुशी होइ खुशी छै। किया ने हैत हाँ। हमरा? हरिया चढ़ेने छै बुढ़बा, हरिया कखन चढ़ेने मरतै? छै, बुढ़बा हाँ, कखन कखन मरतै? धिया पुता नहि, नहि, जन्मतै कहियै, छठिहार के? देह कसा लिअ ग, हैं? देह कसा लिअ ग जे जवान भऽ जाय। जवान छेबे करी। हाँ, देह जवान कसा छेबे लिअ करी। ग, बढ़िआँ सँ। बढ़िआँ लोक सँ। कहतै, बुढ़बा 25 साल के उमर है कहि बुढ़बा देलियै के। आइ के बाद हमरा पर कोनो तरह के हाँ। हाँ, कमेंट नहीं उंगली करिह। नीचा कयल कर के बाजल करब से कह दै उंगली छियै। नीचा, हे, कथी एतना के? छौड़ा हे, छै ने हे, ओकरा से कथी के? दोस्ती कऽ लिहथि, बुझलखिन? तऽ दोस्ती हमरा बौआ से से दोस्ती कऽ लिहे बा लाज हेबे न करै छै न करत। तोरा लाज होइ छ भोज खाइ लए? हैं, भोज खेती हेग का खिया देबा भोज खेती। हम बच्चा जन्म देबो, हमर शौक से हंता नहि पुरलो तऽ यौ, तोरो नहि पुरऽ बाबा। देबो हम। कतऽ भनभनाते जाइ छी? अरे की सुनि रहल छी अहाँके? की? हैं? की पूरा सुनै? गाँव घिना रहल छी अहाँ। अरे ककरा दरवाजा पर जाकऽ हेक देलियै? हैं, नहि नहि, ककरा दरवाजा पर जाकऽ अरे हेक? हाइक दैतियै तऽ ठीक रहितै। हाँ। ई जे अहाँ जे कऽ रहल छियै, ऊपर वाला अहाँके जे दऽ रहल छथि, तऽ ओ केला एना करै छियै? बाप बनऽ वाला छी, अरे बाप बनऽ वाला छी ने अहाँ। हँ, तऽ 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 कथी? तऽ कैला मारै छियै कनियाके? अच्छा, कैला कहै छियै जे हम बच्चा नहि लेब? तोरो पता छौ बात? अच्छा, हमरा नहि पता आँय? बात है, हम बाहर गाँव के छियै। नहि नहि, तों तों की चाहै छह? एकटा बात कह, तों की चाहै छह? हम ई चाहै छी जे ऊपर वाला देलक हँ तकरा रखबै ने कि कनिया के मारबै? हैं, भऽ रहल ये तऽ खुशी के बात ने। ऊपर वाला दै छै? अरे जो भी दै छै, खुशी के बात ने। खुशी के बात हे, तोरो शौक से हंता छौ पूरा? हाँ। छौ ना? सब के होइ छै। नीक नौकरी करितहुँ, नीक कनिया हैत रह, फल्लाँ ठाम जैतहुँ, फल्लाँ ठाम ई करितहुँ, ओ करितहुँ, आ ओ शौक से हंतामे आ यदि कोइ माँ की कहै छै पेट्रोल छीट कऽ आगि लगा दौ तऽ केहन मन आँय? जवानी में नहीं केने छलियै? हैं, यो 4 दिन के जवानी ये, कखन जे कोन रस्ते चलि जाय ऊपर के देखलकै ये, बताउ। जे देखै छै सब हमरा ऊपरे जाके बात करै छै। हैं? सबके बुझल जब छै। अहाँके अवस्था ई है ये तऽ तें ने लोक कहैया। हे, लोग 100 साल नहि जियै छै, हैं? अरे खुशी के बात, अहाँ जीबू 200 साल जीबू, लेकिन जे अवस्था ये ओहि हिसाब से कहि रहल छी ने अहाँके। हैं, एना जे पूरा गाँव जे हंसा रहल छी अहाँ। बे बच्चा जन्मा लिअ, हैं, ओकरा बाद ओकरा हाँ, दूध तऽ पानी नहि मे हैत लागल ने, रहू। नहि हैत ने तखन फिर लैत रहब बाबाजी के घंटा। कथी घंटा लागल? हाँ, तऽ कथी? लैत रहब। बच्चा नहि जनमतै तऽ नहि जनमतै, हमर शौक से हंता पूरा नहि भेल, ओकरो शौक से हंता हम नहि पूरा। देखू, पहिल बात ई दुनू अहाँके अपन आपस मैटर, लेकिन जे हमरा ठीक लगला से हम कहलहुँ हँ। बाकी अहाँ सब भोगी, अच्छा करी जे करी, अहीं भोगब। हमही भोगब? आओर के भोगतै? नहि नहि, हमरा घरमे किछु होइ छै, ई गौआ सबके कलेज किया फटै छै? अरे कलेज बच्चा तऽ जन बियाह के लिए हम बच्चा जन्मेबै हम तऽ हमरा मरद के हिसाब से न बच्चा जन्म। बियाह केला के लिए, बियाह केला के लिए अहाँ वंशे बढ़ावल लेल ने यौ? वंश बढ़बै लए तऽ समय से वंश बढ़ेबै कि समय से पहिने? जवानी में जे छै उमर में मुंह मारे छन मार, अब बुढ़ापा में बियाह भेला जे छै। ए, कहि देलियौ, बेसी मुंह मारे के बात नहि कयल कर। चलू, गलती भेल हमरा से, लेकिन जे बात छला से कहि देलहुँ, बुझलियै ने? ले हमरा तामस में एनाहिते कहि दै छै सब। हमरा कते शौक छल मन में, कते हम मतलब सपना देखने अरे छलहुँ। कोनो बात नहि, तऽ तीनू आँय? गोटा चलि जायब। तीनू गोटा? तीनू गोटा जे छै लाल किला पर फोटो खिंचा लेब। ए, तीनू गोटे चलि जायब। देखियौ। ए, कहलकै जे मतलब बिन बच्चा वाला फोटोए नहि, आ बच्चा लऽ कऽ जे हम फोटो खिचबै लए हम दिल्ली ए, कलकत्ता अहाँके बम्बई समझा जायब। जाउ। आ जो जो नहि समझैया, बच्चा जन्मा देखै छियै हम केना बच्चा जन्मा लै छै, कोनो वैद्यसँ दवाइ आनि कऽ आ दऽ देबै, हँ, बच्चा चटपटमे चलि जेतै। जाइ छी, बहुत दिन भऽ गेल छै ने गेला। कनि भेट घाँट कऽ लै छियै। वएह अङ्गनोमे नहि छथिन काकी। लाली काकी, लाली काकी, देखियौ घरमे रहै बैसू ने। छथिन। पड़ल छलियै के। की हम तबियत नहि ठीक छनि से? न, मतलब जेना जेना दिन करीब आयल जाइ छै ने, तेना तेना डाँड़ पीठ बड़ा दर्द होइत रहैया। अच्छा। कहूँ नहेबो नहि करै छी कहियो की। अङ्गनामे बहुते काम रहैया बुझलखिन, तऽ कहलियै हन जे कनि हुनका जाकऽ देख आबै छी की काज भेलै, नहि धंधा तऽ भेलै से। सबके रहै छै, तैयो कनि देर लाबऽ जायके चाही ने। आब अहाँ पटीदारी खोजैत होयब जे ई नहि जाइ छथि तऽ हम किया आउ, की? देखियौ, एहिमे पटीदारी के एहन की जान भेलै? मे केना केना बाजै केना हम छथिन? मरगिला बनबै छी, खाइ छी। एक तऽ बुढ़बा सरदुआ जियऽ देत हमरा, हमरा ई बच्चाके कि नहि से नहि जान। की कहै छथिन, हमरा भेंट भेल छलखिन बुझलखिन, कहलियै हन जे कक्का छठिहारके तऽ आब भोज हेतनि, से गै माय ताहि लए जे हमरा साथे झगड़ा केलखिन हँ, एहन बात नहि बाजल करऽ से कहि दै छिअ, तोरे सबसँ पहिले नोत दऽ देबऽ, हमरा मोन छलै लाल किला घुमैके। अहीं कहियौ, अखन छौड़ा छातीके बियाह होइ छै तऽ सोचै छै कि ओकर सास ससुर चाहे घरके लोक सब सोचै छै जे साल भरिमे हमरा पोता पोती भऽ जाय चाहे बेटा बेटी भऽ जाय, सोचै छी कि नहि? जते जल्दी हो जाय ओते नीक। हमर रहै। माय बाप गरीब रहै, हमर जेठकी बहिन हमरा बियाह करा देलकै। आँय, तऽ ई बूढ़ रहै, हम कहै छी जे धिया पुता जकाँ रहै कोनो बात नहि छै लिखल रहै हमरा तऽ कोनो बात नहि बूढ़ बरसे भेलै लेकिन ओकर जिन्दगीके कोनो ठीक छी नहि ने छी नहि तैयो 3 साल तक कते कबला नहि हमर माय कहलकै हमर दीदी नहि कहलकै जे लालीके एगो धिया पुता भऽ जाय तैयो नहि होबऽवला छलियै नहि भेलै आब जे धिया पुता हमरा भऽ गेलै 3 साल बाद से बुढ़बा कहै छै जे हम अखन 4 साल बाद हम धिया पुता लीती वएह कहलियै हन तऽ बुढ़बा जे मरि जैतियै तकरा बाद हमरा धिये पुता जे होइतियै धिया पुता हमरा होइतियै कतौ से अरे वएह बात हम कहलियै ने जे काका 2-3 सालमे तऽ ई अपने टपकि जेथिन तऽ एगो जे बच्चा भऽ जेतै तऽ नीक कहै रहतै छै ने हरिया चढ़ाइ नहि आँय? चढ़ो गया जे हम मरि जेबै हम कहलियै तऽ कौआ जीव खेने अहाँ हमरो तऽ नहि छी हमरो सएह बात कहलखिन हँ जे तू हमरा मारऽ चाहै छह हम अखने मरि जायब हम जैतहुँ लाल किला घुमै लए हम जैतहुँ इंडिया गेट घुमै लए ओतबे बात कतऽ बजै जेतै छै घुमै लए से ओतबे पहिले बात ई नहि कहतै। सोचै छै जे काल्हिके आँय? भविष्य हमर की होयत तऽ हमरा मौगीके चाहे हमर जब मरियो जायत तऽ एकटा सहारा रहतै ने ओकरा बेटा चाही बेटी जियला नहि सोचै छै हमरा 4 साल बाद अखन मतलब 3 साल भेलैया 4 साल बाद 7 साल 8 साल बाद ई बुढ़वा लेतै धिया पुता अरे ई चाहै छथिन कि हमरा हमरा की छौड़ा कहै एकरा सबके खसा दे देखियौ तऽ केहन बात एकरा कहै छै खसा दे से हमरा कहे नया छौड़ा सबके बियाह नहि होइ छै आ छौड़ा सब जे एन्जॉय केने फिरै छै छौड़ा सब जे हनीमून मनेने फिरै छै से सब चाहै छै बुझलियखिन जे हम एना एना करी आ कहलियै हन काका कहूँ मेट्रो पर चढ़थिन आ ओ ओतै जे गिर पड़ती टपकि वएह कऽ ने। तब की हेतन ऐसनी घरमे बैसौथ आ अपन केहन इतना दिन नी दिन वएह ने, बिततन से इतना सोचौथ। नीक नाकुत खाय ला कहबै कनि हमरा बाजार से नहि होइए तऽ इमली आन दीती कढ़ी बनैती किछो किछो चटक फटक खायके मन होइत रहैए नहि आन दै छै माछ खायके मन होइए पूँछीवला पीस खैती कते दिनसँ ककरो ककरोसँ मंगा ली है तऽ बुझलखिन आ छठियार काल भऽ भोज जायत करिहे घरमे ओ माहुर भऽ जायत अगर चोराके ककरोसँ मंगा के खा लेबै चाहे ओकरो हिस्सा बनाबै करबै तऽ ओ काल भऽ जायत सदर खाना अबै छै कि हमरो से गे अखन तक बच्चा नहि गिरेले गे अखन तक बच्चाके दूर नहि केले हमरा 4 साल बाद चाही हमरा 5 साल बाद चाही धिया पुता खाय लए नहि बुढ़बा हमरा पहुँचा दै छै नीक केने तऽ नीक लोकके हेबे नहि करै छै आ हरदम जे खराबे बात बजतै तऽ लोकके नीक हेतै कखन बाजा बजे कखन छठिहार के भोज है सबके मुंह में हम ऊक नहीं धऽ देलियै बुझलखिन आ खराब केने लोकके कतऽसँ खराब होइ छै से देखियौ खराब केने नहि होइ छै हँ तोरा सन चुगल खोर मौगी सबके चुगल खोर मौगी सबके छै ने केने खराब होइ छै सुना आब एगो हम बात कहि देलियै ने कथी चुगल कहि देलियै? खोर बात नहि बाजल करो हाँ। बुझलखिन आ नहि तऽ हमरा आब हिनका से जुबान तुबान घीचऽ पड़त बुझलखिन हाँ, हाँ, हाँ। बहुत कठिन देख लथुन जवाब सब होइया दूर हम एकदम एकदम तो हमर जुबान खिंचवा ना हाँ। आब हम बुझि गेलियै अच्छा। कि जे कनिया हमरा सब दिन कहलक हाँ। कि हमरा फल्लाँ ठाम घुमबै लए लऽ जाउ ओतऽ जायब ओतऽ जायब ई हाँ। खायब ओ खायब आ सबटा बात मानि लेलियै अचानक पेट में बच्चा कोना ई सबटा तोहर झगड़ा तऽ लगा बच्चा हिनकर वाला आँय? बच्चा भेलै कि ककर वाला बच्चा भऽ गेलै ए। हमर नहि भऽ गेलै बच्चा ए तऽ बच्चा हमर छै तोरा कोन लेना देना छौ के? कोन लेना देना छौ गांव समाज आँय? में बच्चा भेलै हन खुशी के दिन भेलै हन तऽ लोक एना करतै जे काकी बाप रे भोज करियै तऽ बाप। बचैयत लोक के छठियार हैं? के। जेना सबके अंगने अंगने हे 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 चुप चुप कथी चुप किया जेना चुप सबके रहतै? अंगने अंगने चटने फिरै छह के हैं? अहाँ जाइ छियै हैं? तखन चाटै लए, चटने तखन फिरै बड़ छह नीक। आ हैं? तोर पत्ता बिछा कऽ जाइ छियै खाय लए अरे तऽ बिका बड़ नीक। हमरा कनिया संगे हैं? काना फुसी कना करैया फुसकी आ काना की फुसी बाजऽ पड़तै हैं? तोरा दर्द होइ छन दर्द होइ छन तैं द चलि जेबा तैं द तोही चलि जेबा तैं कोन खराब द करै तोही छियै? तैं द चलि जेबा के हैं? अहाँ कहला से नहि हम हैं चलि तोही जेबै। तैं द चलि जेबा अहाँ तऽ कहला तोरा से कहने नहि से हम चलि जेबै, बुझलियै जायब ने? बच्चा हम हमर चलि जेबै, हे तऽ हमर कनिया बाल बच्चा हमर कानतै। हम दुलार करिए या चारि थापड़ मारिए तोरा कथी ला करे फटी छ के हम तऽ जाइ हमरा छियै, अंगना हम से तऽ निकलि जेबे जा। करब, लेकिन हाँ। पहिले सोचै छियै जे मन हाँ से बच्चा हेतै छठियार हेतै एहन ना मुँह रहत ने तऽ कतौ लात जूता खायब बुझलियै गाजा बाजा के संगे तोरा बजबै ला जेबा जा कहलियै खटाइ कहने छलियै अनलियै खटाइ अनलियै ना बाटी नहि ने दऽ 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 बाटी लाउ ना बाटी हाँ लऽ कऽ आउ ना अरे जाउ ने लऽ कऽ आउ ने ये हाथ में किछो देखबे नहि करै छै नहि बाटी की हम राखने छी ने जाउ ने बाटी लऽ कऽ आउ ने पहिने लऽ कऽ आउ। बुढ़बा पागल तऽ नहि भऽ एकरा तेहन खटाइ खिएबै ने हँ खटाइ बिसरि जेतै बाप रे बाप खटाइ खाय पर कत अनल हमरा पाछामे लगाबऽ लगा रे बुढ़बा रे बुढ़बा तोरा बर्दाश्त करै छी तऽ की बुझाइ छौ तोरा हाँ बुढ़ारी में घिउढारी करबे बोहक खटाइ हाँ? खटाई हम खा लेलिए। सारा हाँ, आ धुआ। हम जे हगवा ना कौआ एकदम के से जीव मिलल खेलैया, खटाई माछ। जकाँ खा लिह, बच्चा के हेतै तर में मोट। चल जेबै, चप्पा पड़ जेबै तऽ हम ककरा भरोसे जियब? हमरा ई बच्चे चाहिए। आब तू मरियो जेबै तऽ कोनो दिक्कत नहि छै। जो जो। हे भगवान, हम तऽ सोचने छलियै जे कोनो ओझा वैद्यसँ, कोनो डॉक्टरसँ दबाइ आनि कऽ दऽ देबै आ पेटेमे बच्चा मरि जेतै, लेकिन कोन ठीक, ओहिके सङ्गे सङ्गे जे इएह मरि जेतै तखन तऽ बच्चो हाथसँ चलि जायत आ इहो चलि जेतै, तखन तऽ फेर आब बियाहो नहि हैत। आ जा दही, की करबै? आ हमर शौक सेहन्ता तऽ सब जरिए गेल। ए, एम्हर आउ, एम्हर आउ, एम्हर आउ। ये सुनू ना, सुन, एम्हर, एम्हर। आ कथी कहू ना? अहाँ बच्चे चाहै छी ना? जा, ई पगला गेलै बुढ़वा, सठिया गेलै, सनकि गेलै। हँ, बच्चा कोनो भगवान हमरा देला नहीं जन्मा भर ठीक कोना छै, ठीक खेला। छै, चलू, हम ही हार मानलहुँ। हम अपन शौक से अहाँ हारू चाहे जीतू, ओहिसे हमरा आब कोनो फर्क नहि पड़ऽ वाला छै। एकटा माय अपना बच्चाके जन्माके परवस्त कऽ सकै छी, बुझली? तऽ ठीक छै, आब हम अपन शौक से हम त्यागि देलहुँ। ठीक छै, आब अहाँके जे नीक नीक दबाइ तबाइ, चलू डॉक्टरसँ देखा दै छी। हँ, डॉक्टरसँ देखानाइ जरूरी छै। ना ना, अहाँ अहाँ पर हमरा भरोसा नहीं है। बहुत मेहरबानी करब ना तऽ अहाँ कुर्ताके जेबीमे से पाइ दऽ दिअ। ओना हमर माय कहलकै यऽ जे चलि आ, एतै धिया पुता होतै तऽ हमर भाय लेबे अतै हमरा। अहाँ हमरा पाइ कौड़ी दऽ दिअ, हम ओतै हमरा देखा लेब, ओतै सुनू बच्चा ना, जन्मा लेब। हमरा गौआँ सब सेहो जे छै से मारिते थू थू करैए, बुझल? आब हमरा जेम्हरे जाइ छी तेम्हरे लोक ताना मारैए, सब कहैए। आब हमरो समझमे आबि गेल, बुझलक ने? ताहि लऽ कऽ आब नहि, आइके बाद यदि हम किछु कहबह तऽ तू हमर मरल मुँह देखऽ। आब हमरो लेकिन हे बेटा जे होइतै ने। बेटा बेटी की होइ छै? बेटा अखन अखन के समय में बेटे नहीं होइ छै, बेटिए नीक रहै छै। हमरा बेटिए छै। हम तऽ कहै छी, हे दाता दिनकर, हमरा जौए बेटी दऽ दिहा। अच्छा अच्छा अच्छा। हाँ। सुनू ने, हम तऽ खटाइ नहि अनलहुँ। अहाँके कथी कथी खायके मन करैया? हम सब किछु अहाँके कहि देने छी। मन होय तऽ आना बाना तऽ कोनो नहि नहि, हम एखने जाइ छी। आब हम अखनसँ अहाँके अहाँके बच्चाके, हँ, दुनूके ख्याल राखब, बुझलियै? ठीक छै। आइके बाद हम अहाँके किछु नहि ठीक छै, पैर हाथ धो अहाँ ली। जीतलहुँ आ हम हार। एहिमे हार जीत के कोनो बात छै?